कटि कऽ मरि जायब, लेकिन ओहि मनसा पर हम नहि रहब, नहि रहब मनसा पर हम। गै गै ठाढ़ रह न गै, गै कतऽ भागल जाइ छ गे? हे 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 हे, बुझ ई मौगी कहाँ भागल जाइ हे रे बై। भागब कतऽ? जाकऽ कतौ मरि जायब, लेकिन मनसा तोरा कोने रहबो हम। जा तोरा जा कोने जा रहबो। जा जा जा, गे कतऽ मरै ला जेबही गे? गे ट्रेन में तोरा बिना काटि कऽ। हम केना रहबै गे? आँय, गे गे सुन, गे सुन ली, गे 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 कहाँ जाइ छ, कहाँ भागल जाइ छ तू? आँय, जाके मरि जायब, जाके कटि जायब, आइ लेकिन तोरा पर नहि रहब। बखाउ का गे गे कुत्ता आखिर कहीं के। आखिर बात की भेलो तू से बता ना गे। देखिया घर छोड़ के तू भागल जाय छे गे? किया घर? लोग सब देखे चले ते सब हंसे दूसे चले, कहै छै चुनालाल के बहू भागल जाय। अरे हंसै दूसै तऽ हमरा यो, हमरा हंसै दूसै यो मौगी सब। आय कि झुक जमाना कहाँ से कहाँ गेलै। आ देखी ना एकर से जस्ट बेटा के अपने है वत बेटा के ई मोबाइल जे कीन के देने है, ई मोबाइल कोन जोकरा के मोबाइल है? सब चलबे यह टा के एंड्रॉइड मोबाइल, आ हम चलाउ 9 टा के बटन वाला मोबाइल। जे कोनो मोबाइल से लोग बाते नहीं करते, बात तोरा होय हो कि नहीं मोबाइल से? तू यहाँ कहता हम फिल्म देखबै, फिल्म देखबै, हम वीडियो कॉल करबै, आ हम नच नच के रील बनेबै। आहिरो तोरी बहिनी, जे सब बड़का लोग मोबाइल लेला से बहस जाए है लोग। चुप रह मनसा, बहस त आब हम जेबौ, केकरो साथे उड़हर जेबौ। आहिरो बा। नहीं अगर मोबाइल तू हमरा कीन देले त, अरे मोबाइल तो की तू हमरा कुछो नहीं कीन के आनि के दै छै, कुछो नहीं। कथी नहीं आनि के दै छौ? बाबू, जा जा ए, तै निकल। दुआरे सोचलियै हम यह रास्ता जाइए स्टेशन तरफ, अरे। जाकर ट्रेन में कट के मर जेबौ, लेकिन तोरा साथे नहीं रहबो हम। आहिरो तोरी बहिनी, ई रास्ता सही में स्टेशन तरफ जाहे। अगर ट्रेन में तामस पीत में कट के मर जेतै तहन त बिन बहू के रह जाब हम, बेठुल्ला भ जाब हम, बचबे पड़तै। अरे कतो से बोली ए सैया लाली नाली आइला हो। के आइन के देलकौ तोरा लाली? हाँ, अरे कान हमर बाछू छे असही आ बाली नाले आइला हो। बुझी एहन सुंदर कान वाली छौ आ तब कहै छी हमरा कान। अब बरहन कहले पाउडर त एक बितबा लैल ना, बांधे बाली लाल चोटी फितबा लौला ना, खाली नथुनिया लौला राजा जी टिकबा लौला ना। तै दुआरे हम मर जाब, मर जाब बकुद का बखौका तोरा बाप के कह लेबा। देखी तू कते कहीं है, अत्ता से जे कुदबी ही त हार पाजा टूट तो। हम चाहे छी हम मर जाब, हम नहीं जिंदा रहबे, नहीं रहबे जिंदा। तै दुआरे बहुत पता तू जो हमरा लसा। इधर सुन, इधर आ। हम नहीं सुनबा। आबो गाड़ी वाला हमरा चीप दा, बुझा चीप दा हमरा। जा उठ ना गे, गे कथी ना ओ हमरो अथी करे छै। आय गे गे तोरा अगर कुछ भ जेतौ त हम कतौ भ के नहीं रहब, कतौ भ के नहीं रहब। देख गाड़ी घोड़ा सब आबै। चीप दा, चीप दा। जा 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 गे उठ, मोटरसाइकिल सब आबै गे, गे पीछ देतौ गे, उठ ना। ना हम जेबे। तोरा की चाही कह? हमरा मोबाइल चाहिए। मोबाइल? बड़का वाला मोबाइल चाहिए हमरा। गे तू तऽ जानबे करै छी हम एगो लेबर मजदूर आदमी छी। आँय गे भरि दिन खटै छी तऽ 400 रुपैआ 500 रुपैआ कमाइ छी। आँय आ तब जे तू चाहै छ बड़का मोबाइल, बड़का मोबाइल एगो दूगो रुपैआ में आबि जाइ छै? आँय? कतबो मैया बा हमरा मोबाइल कीन दिया। सब मौगी सबके यह टूटन मोबाइल है, जैसे एक मिनट के खातिर दूर होय है तो बड़का बड़का मोबाइल लगा वीडियो कॉल करे है। हम ओहिना सब दिन सबके मुंह ताकब? हाँ मुंह ताकब सबके? गे इहो से तऽ बाते होइ है ना। नहीं। तोरा बाते करे से मतलब छौ? बड़का मोबाइल दे के है तो कहू, हाँ नहीं तो नहीं हम घर नहीं जेबे, जाके कतो मरिएटा जेबै। हे भगवान, हे भगवान, ई मौगिया जब तक मोबाइल लेते नहीं तब तक ई छोड़ते नहीं। आ सुनू ना। की? अरे मौगी सब कहै है। की कहै? कि उ किस्त उ ग्रुप अरे किस्त पर ले मोबाइल। मतलब लोन पर फोन आनि दियौ? हाँ, आहिरो लोन पर हमरा फोन आनि दिअ। गे लोन पर फोन लेला से तोरा पता छौ कते महंगा पड़ि जाइ छै? हम से सब नहीं जानी। गे आइ काल्हि के एंड्रॉइड मोबाइल नहीं हो नहीं हो तो 15 20 30 हजार के होई है। कतबो कहिया वो हमरा वैसा नहीं मतलब, लेकिन हमरा मोबाइल चाही त चाही। कहू आनि देबै कि ना? लोन कि हम जाओ, हम जाइ छियै। गई गई रुक रुक, तोरा मोबाइल चाही ना? हाँ। ठीक छै, ठीक छै, चल अखन के अखन तोरा लोन पर फोन हम दिया देबो। पक्का? पक्का दिया देबो। पक्का? हाँ, दिया। अरे मेरे सैया जी, अरे मेरे राजा जी, तो हम किया मरब? हम नहीं मरबे। हम हमर मुँह कान ठीक लगै छै? मुँह कान ठीक लागै। हाँ। चल अखन के अखन। हाँ। आ चल एमरे से एमरे तोरा दोकान पर लऽ जाइ छौ। हाँ। मोबाइल दोकान पर आ मोबाइल तोरा लोन पर फोन दिया देबो। ठीक छै, चलो तऽ। दैबा हो दैबा, हैं भरि गाम में सबके पुतोह देखलहुँ, लेकिन हमरा पुतोह सन ककरो पुतोह नहि। बाप रे बाप, हमरा बेटाके नचनी नाच नचेने रहै छै, नचनी नाच नचेने रहै छै। कखनो हमर बेटा ठीकसँ नहि खाना खाइए, आँय, आ नहि कोनो काज कऽ पबैए। एहन कतहु पुतोह भेलैए पता नहि, दुनू प्राणीमे कथी लड़ाइ भेलै, आँय। आ मौगी झोरा बोरा लेलकै, लऽ कऽ भागि गेलै, आ हमर बेटा तकरा पाछू गेलैए। पता नहि किछु कऽ लेतै कि कतहु, अगर किछु कऽ लेतै तऽ हमही सब फँसब। कखन एतै नहि एतै, की करब? अङ्गना घर ओहिना छोड़ि देबै? एँ, एहन पुतोह सब भगवान बचाबै। चौरापट्टी वाली सब पैसा आटा ललियै रहे तऽ कहलियै कि गहूँम पिसलियै, तऽ कहलियै दैये आबै छै। ये कनिया, ये चौरापट्टी वाली देख। जारनि फूटि लै छी, किछु बना लै छी, भूख लागि गेल अछि। जे दाय, जे दाय, आँय, जकरा घरमे पुतोह रहतै से ससुर देखत तऽ चूल्ही चुनगार करै छै, आ चूल्ही धरबै छै। काका, ई की करै छथिन? की भेलनि? पुतोह कतऽ गेलनि जे ई बैठल छथिन चूल्ही तर आ ई अङ्गना घर करै छथिन? की करब कनिया, की करब? एहि नसीबमे पुतोहसँ सुख लिखल रहत तखन ने सुख भेटत। की कहिया, जहियासँ बेटाके बियाह केलहुँ हँ, एहि घरके एकदमसँ जे छै से उकटि पुकटि कऽ राखि देने अछि। आँय, बेटा खुश अछि कोनो ओहि पुतोहसँ? गे मे है पुतोह तऽ कते देखै सुनैमे बियाह कऽ कऽ जे अयलन रहए तऽ ताहिमे हम आयल रहियै देखै लए, तऽ कतेक सुन्दर गोर भुबाक आ कते जे छै से लगै छै जेना कोनो परी अयलै हँ। आ तब ई की बाजि रहल छथिन जे हमर बेटा खुशिये नहि रहै छै? कनिया दिन राति हमरा बेटा संगे झगड़ा करैया, खाइ लए झगड़ा, पेन्है लए झगड़ा, ओढ़ै लए झगड़ा, जखन तखन बेटाके जे छै से कोनो दशा बाती नहि रखने छै। हँ, की कहिया, आब आइ पता नहि कोन बात लऽ कऽ झगड़ा भेलै। हँ, हमर पुतोहु जे मोटरी सोटरी बान्हि लेलकै लऽ कऽ, हँ, आ सीधे विदा भऽ गेलै, भागि जा गेलै। यानी कि अंगना में नहीं छै हिनकर पुतोह, कतऽ चलि गेलै? नहि छै, बेटा गेलै या ओकरे तकै ला। कनिया एगो बात कहता, आ जँ कतहु कटिए मरि जेतै, डूब मरि जेतै तऽ सब प्राणी ने जेल चलि जायब? है। सब प्राणी जेल तऽ चलि जायब। जाथि ने खोजै लए। कहलियनि कि ओहि कनिया से हम आटा लेलियै रहए पैंचा, हाँ। आ वएह हम दै लए एलियै, आ तब देखियौ कोन कोन लीला अहाँके अंगना में होइ छै। की देखै छियै? आटा की कहै रखी छह, अगहन के समय छै, कहलियै हँ, धान सब पड़ल छै, बौआ रहिते, पुतोह रहिते, दुनू आदमी अखन मिलकऽ एहन सबटा समय छै जे लोक एगो पुतोह के खोजै छै जे घर में रहत आ जर मतलब बाहर से आम तऽ एक टुकड़ी रोटी देते कर जा पानि देते। जा, बड़ पछतै छी तब कनिया, देखो जा। तऽ ई राखि देथिन आ जाथिन पुतोह के खोजै लए, आ तब ई चूल्ही अरे चूल्हा हम पर कतऽ रहै जेबै खोजै लए? मरि जाउ, कटि जाउ, हम कतऽ जेबै तकै लए? आँय, कतऽ जेबै तकै लए? दौड़। तोरा छ तऽ जा तू तक। ए पुतोह हिनकर, हम किया जेबै खोजै लए? केना बजलै? हम जाइ छी तकै लए। बाप रे बाप, हमरा बेटाके नहि किछो भऽ जाय, हे भगवान, हे भगवान। बेटाके दोसर ठाम बियाह केने रहितहुँ, नीक पुतहु हैत रह। चिक्कन रूप देखलियै, देखलियै सुन्नर छै तऽ बियाह कऽ देलियै, बियाह कऽ देलियै। हम की जानै छलियै, आँय, कि सब दिन हमरा बेटाके दुख तकलीफ होइते रहत। अरे हमर सपनो के मोबाइल। अरे गई गई, एते जे छम छम कर रहल छी, लोन पर फोन तऽ लेलही? हाँ। जएह रुपए लेलही उएह रुपए सधेबो करिए किस्त। हम कहाँ सधाइए के हमरा बस के बात अहाँ नहीं। सधेबै कि हम कहाँ से सधेबै? हाँ। हम तऽ एहिमे सेल्फी घिचबै, वीडियो तऽ बड़ सुन्दर बनेबै। बड़ गे बढ़िआँ। माँ, गे माँ। तोरा मोबाइल कहने छलियै नहीं लेत। ये चोरापट्टी वाली, ये कतऽ से एलियै दुनू प्राणी ये? याद नहीं ये, बाजार गेल छलियै। कथी लाबे ला बाजार गेल छलियै? मोबाइल खरीदे ला। देखथिन ना मोबाइल। देखै छियै? गे my, आइए। हाँ। अहाँ तऽ कहलियै हमरा पैसे नहि यऽ, अहाँ तऽ दिन राति कानते रहै छी, तऽ मोबाइल कोना लेलियै ये? आँय, देखै छियै? आँय, मोबाइल मोबाइल तऽ लेलक हन किस्त पर। किस्त पर लोन पर फोन लेलकै, देखियौ न। दुनू दियादनी सेल्फी लै छी। देखै छ? आँय, अरे तोरी बहिन, बुझहा देख आँख गई। अरे भाई, कते सेल्फी लेबही, कते सेल्फी लेबही? आइए देखियौ ना। मोबाइल दुकान पर आन कते फोटो सुंदर घिचै। फोटो देखियौ ना, कते सुंदर फोटो है। आहा। आहा, देखियौ ई ने। तऽ सुंदर लागै छै मोबाइल के कैमरा, लेकिन बड़ सुंदर ये। हाँ। हाँ, देखो फोटो कितना सुंदर। सुंदर ये आदमी। बमापुर वाली ये की बताबू ये अहाँके अपन दुखनामा ये ये मोबाइल खातिर तऽ देखियौ अट्ठा बाजार खसा देलकै आँय की कहू अहाँके अरे लड़ाइ झगड़ा कऽ के हैया मोटा लऽ कऽ भागल जाइ छलै कहै छलै जाइ छी कतहु कूदि के पोखरि झाखरिमे मरि जायब नहि हैत तऽ ट्रेनमे जाके कटि जायब जब तक मोबाइल नहि खरीद के आनि देबै तब तक तब जाके केना केना कऽ के मना के अनलहुँ कहलहुँ चल एमरे से एमरे मोबाइल तोरा खरीदा दै छियौ लोन पर फोन जब तक लियलकै नहि तब तक छोड़लक नहि हमरा आ ये चौरापट्टी वाला हमरा अहें कहियौ। अहाँ तऽ मोबाइल में बिजी छियै घर वाला कते दुखनामा सुना रहल है आइए लोग के जितने कमाए रहे उतने लोग के अथी करे के चाही चुप रहू। कमाए अहाँ तऽ रहे भाषण दू कम पैसा आ खर्चा करबै चार पैसा तऽ केना होतै अहाँ जे रखने छथि बड़का मोबाइल तऽ हमर घर अहाँ बाहर रहे कमा के भेजे 20,000 के महीना गे तऽ तू दोसर के देखौस करबही चुप रहू दोसर अहाँ। के देखौस करबही लोन पर कहाँ दून कोनो चीज जे लै है तऽ लोन वाला घर पैस के पैसा लऽ जाइ है बड़ा खराब चीज है अहाँ लोन तऽ चुपे रहू अपना मोबाइल भऽ गेलै जय सिया राम अपना फोटो खींच ले जय सिया राम अपना पैंतीस नाच लेली हजार के जय सिया खरीद राम ककरो देखास नहीं करे के चाही कखन तो अहाँ तऽ चुपे रहू एक नंबर के दोगली कुटनी छी हम लेली मोबाइल तऽ अहाँके जरनी होइया यो जरनी बौआ पड़ैया आजकल जमाना नहीं छै केकरो अच्छा से बुद्धि समझावे के देखियो अहाँ के कनिया केना हमरा जवाब देलक उएह ना 35,000 के मोबाइल खरीदलकै 35,000 अब के की कहै छी 10,000 वाला देखेलियै तऽ कहलकै हमरा ई नहि नीक तऽ लागै हमर 10,000 के मोबाइल है कते सुंदर मोबाइल है ओहि फोटो नहि नीक आबै है ओहिमे बड़ा सुंदर फोटो में हम बड़ सुंदर लगै छी हंसै छी देखिन कते सुंदर चल पहिले, माय चल बाबू हमर टेंशन में हटा गे माय गे माय केहन जुग जमाना आबि गेलै घरवला तऽ किछु कमाइ नहि है आ कहाँ दुनू 35,000 के लोन पर फोन लेलकै आँय कतऽसँ सधेतै एकर घरवला के एते खुश कथी ला छ कथी ला एते खुश छ हम मोबाइल में वीडियो बनबै छी तू खुश रह हम दुख छी अब अपने दुखे मरै छी हाँ? के केना केना गेलैया कनिते आ एलैया हँसैत की हन बात भऽ गेलै बाबू बौआ ए बाबू बाबूजी आ सबसे पहिले ना एगो कनी फोटो खींच दो हे कने हटि कऽ एना रहल। एना कह एना बाबूजी हे हाँ? एना ये कह तोरा की बुझाइ है जे ई ससुर लग हौ, तू कथी ला उंगली देखाबै छ हाँ? कथी करै छ एना में पोज बढ़िया होय है देखियो ना बाबूजी कते नीक फोटो है देखथिन ना अरे हटि कऽ रहल पुतहु लगबा बाबूजी हम तो बड़ा ही खुश छी हमरा मोबाइल कीन देलकै मोबाइल कीन देलकै हम जाइ छी घर में वीडियो बनेबै मोबाइल कीन देलकै रे सरबार आँय। ई मोबाइल कतऽसँ एलै रे अते अते बड़का मोबाइल हौ बाबू हौ की बतैया तोरा ओहि मौगीके देने छलियै छोटका मोबाइल ई छोटका मोबाइल देने छलियै कहै है से हमरा नहि वीडियो बना होइए नहि फोटो घीच होइए आँय ताहि दुआरे जब तक मर्दबा हमरा बड़का मोबाइल नहि देबी तब तक हम घर नहि जेबो जाइ छियौ ट्रेनमे कटि कऽ मरि जेबो अरे तऽ झगड़ा मोबाइले ला भेल छलौ हँ एते जे होइ छलै आठा बाजार से मोबाइले खातिर आँय तऽ तू मोबाइल कीन देलियै लोन पर फोन दिया देलियै की कहै छ अब नहि दिया दैतियै तऽ सेहो नहि बचि अरे सरवा रे रे पाइ कतऽसँ चुकता करबही रे मोबाइल जे लेलियै आँय लोन पर कोनो सामान जे लै छै आ नहि जे तू पाइ देबही तऽ घर घरारी सभटा जे लिखा लेतौ आँय रे बैंकके पाइ होइ छै लोन लोनके मतलब छै जे बैंक आँय बैंकसँ लोन लेलही तू आ नहि देबही कतऽसँ चुकता करबही रे सरवा कतऽसँ रे तऽ मौगी जे जे कहतौ से करबही 3500 के किस्त बान्हि देलकै 3500 के आ बुझहक महीनामे 3500 रुपया नहि देबै तब लेना ई मोबाइल लऽ के- 3500 रुपैआ हाँ बाप रे बाप बाप रे बाप रे सोधि कऽ खा जेतौ सोधि कऽ सभा खा जेतौ रे एहिठाम तऽ जे छै से 1000 2000 रुपैआ कमानाइ मुश्किल भऽ जाइ छै आँय आ 3500 रुपैआ कतऽसँ देखबे करै छ आँय। एक दिन जाइ छी काज पर एक दिन काम लगैया दोसर दिन नहि लगैया आइ मौगीके बात से हम मनबैत मनबैत रहि गेलियै नहि मानलकै तब जाके ओन्हे से ओन्हे आबे लोन पर फोन दिया के लऽ के एलियै हन छोड़ि आब दे। कहक तू यहाँ कहक मरि जेतै हमर कनिया तऽ फेर तऽ हम फेर बेठुल्ला भऽ जैतहुँ हाँ हाँ मरि जेतै तऽ तोहर दोसर बियाह थोड़े होइतौ आँय रे सरबा मरऽ देथिन ने आँय आब मर तू 3500 रुपैआ पर महीने महीने जे छै ने हँ ओ फोनवलाके जे लगतौ तखन बुझिहे सरबा जे करऽके छौ जेना मौगी सिखाबै छौ तेना कर कर जे करऽके छौ से फोन किनै लए गेल हँ बड़का मोबाइल हँ आब नचैत रहतौ मौगी फोन लऽ लऽ कऽ एना कऽ डिस्को डांस करैत रहतौ देखैत रहिए सरबा बुझा देखैत रहियै। बाबू एते खिसियाल किया है आँय कोनो बेजा बात नहि कहलकै हमर बाबू आँय बेजा बात नहि कहलकै सही बात कहलकै 3500 रुपैआ आब केना भरबै महीने महीने से नहि जानि आइ काल्हि के लोग सब मोबाइल ले लेता है किस्ती पर है आ पैसा नहीं दे रहा है जल्दी महीना सब लग जाता है तब उन्हें पैसा दे रहा है हमें तो भैया चुना ललवा मोबाइल लिया है से 3 महीना हो गया है मोबाइल के लेला आ 3 महीना के किस्ती बाकी है अभी तक नहीं दिया है किस्ती अब जा रहे हैं अब मिलेगा तो इससे हम बेइज्जती करेंगे आ से नहीं के खाली मोबाइले लेना होता है कंपनी इतने बेवकूफ नहीं है उस लाइयो जानता है क्या ये बुझ रहा है आ जा रहे हैं आ घर पर आ मिल जाएगा तो मुझे शर्ती में जब पैसा उछालते रहेंगे झुमका झुलनिया हो चाहे कर दनिया चाहे कजरा के हार तोहर एक मुस्कान हमर सोलो हो सिंगार गे माय गे माय कते दिन से हम अपन घर वाला के कहै छियै कि यौ चलि आउ चलि आउ नहि आबै छथिन एते हमरा याद आबै अपना से के से नहि जान ए मैडम सुनते नहीं हैं के छियै अपने हम फाइनेंस कंपनी के हैं ओ फैल फाइनेंस दै छियै कोई चीज सामान उमान दै हाँ हाँ ओ चुना लाल के घर कौन है चूना लाल के घर जो तो बगले में छै ओकर बात बुझे गए गे ई बेटा फोन ले लिया है हाँ किस्ती पर हाँ 3 महीना के भाई के बाकी है किस्ती हमको बुझियौ यौ सर यौ हम कहै छलियै कि ओकर घरवाला तऽ कमाइ खटाइ है नहि आ कहाँ दुनू 35,000 के फोन लोन पर लियल जितना लोग के औकात रहे उतना ही इंसान के चादर फैलावे के चाही ई नहीं कि एते चादर फैला लू कि टंगरी उघार भ से बुझिए ने बस 3 महीना से किस्ती ने जमा कर रहा है देखियो अब दुकान पर जाके जब वो नहीं करता है अब फोन करते हैं तो फोन नहीं उठा की रहा है कहै छी यौ सर ओकर मौगी जे छै से जब्बर छै जब्बर घर वाला बेचारा गौ है जे जे मौगी कहै है से से मर्दाबा करै है अरे कहली अरे। कि चलू ओकर घर देखा दै छी चलिए मैडम दिखा दीजिए ना बाप थोड़ा रे बाप। मगर छोड़ेंगे हम थोड़े अहे कब राजा दिल में भइल बा बेचैनी आ उनके लसुर हो सिंगार हम कयनी ओ तऽ हमरे खातिर 16 सिंगार केने छै देखा देखा हम देखे खातिर चलि एलियौ ए मोरे राजा जी देखा आ, देखते नहीं हैं हम आपके लिए हमेशा तैयार रह के रहते रहे ना गे गे एनाहिते मोबाइल में कुदैत रहबही आँय तोरा पता छौ ओहि मोबाइल के लेला 3 महीना भऽ गेलै आइ 3 महीना से किस्ती नहि सधा रहल छी आँय तो ओला हम क्या चिंता करू ओला अहाँ ना करबै बुझा। अहाँ के नाम से है गे हमरा कम काज लागैया जो काज लागैया एक दिन दू दिन सेहो आब मरे मसालामे राशने पानीमे खर्चा भऽ जाइ आँय कतऽ से किस्त सधेबही आब वो हम नहीं जानी वो अहाँ जानू हमरा तो मोबाइल से मतलब है आ जब मोबाइल वाला एतौ तकर बाद पता चलतौ तकर बाद पता ए, चलतौ चुनालवा, कहाँ है अरे तू 3 महीना का किस्ती दिए है हाँ? हरा शंख मोबाइल वाला चलि एलै हैं? सर आबि गेलै लोन पर जे फोन देने छलै सेहा सर न है बुझहक कथी आब कुतुर दी कुतुर गाना। कर रहा है दी गाना। दीजिएगा पैसा कि नहीं दीजिएगा 3 महीना का बाकी है आप। सर प्रणाम प्रणाम कैसे कर रहे हैं फोन कर देता फोन नहीं उठा रहे आइए हैं आप। चारा पट्टी वाली अहाँ केहन छियै ये बेचारा से लोन पर फोन लिए लिए आ 3 महीना से अहाँ किस्ती नहीं जमा केलिए आँय अरे नहीं औकात छलक तऽ नहीं लेती रह सेहा कहियो ना नहीं औकात छल तऽ नहीं कीन दी तेरा आँय अरे भाई जे हम तोरा किन देलियौ तू जबरदस्ती किन गेलही तू जबरदस्ती नहीं किन गेलही के सर हाँ एकरा से बात करू अहाँ दीजिएगा कि नहीं एकरा से दीजिएगा बात पैसा? करू। हम कहाँ से देंगे जी यह जबरदस्ती हमरा किन हम देलक। कहाँ से देंगे पत्नी उनके हैं तो उनसे ना मांगिए तो आप कहिए ना हम कैसे कहेंगे आप उनके नाम पे फोन है? है तो उनसे मांगे ना हमसे क्या आप कहते हैं? गवाही में है ना कि नहीं है दोनों तो अपने है ककरा पकड़ेंगे हाँ आप बताइए दिया ना पाए हम कतऽ से दिए हमरा कमाई धमाई होइया कहियो दीजिएगा कि नहीं दीजिएगा मैं तो जे बेकार रहा बात सर हो जे जाता। मोबाइल लेलक हन तकरा से जाके बात करू क्या कहते हैं जाओ हाँ, दिया नहीं है आँय अगर हाँ पाए तो 35 35 यानी कि 7,000 आ 35 10 10.5 10.5 हजार रुपया दिए ना दूर जाओ अहाँके तऽ लाज लिहाज होबे नहि करै है आँय ऊपर से उ बेचारा के कर्जा ले ले छियै हमर कर्जा लऽ लिअ कतऽ से सधेबै सएह कोनो कमाई अहाँके जे देखिए, कमा के देखिए। सधा लेत। आँय नहीं तो भैया सोना सब खोल लेंगे चुप रहो। गला में से आ, जब नहीं दे के छाल तऽ अंगना में किया एलियै हन सर के लऽ कऽ अहीं ने एलियै सर के अहीं ने देखलियै हाँ। हमरा अंगना से जाउ। दूर जाओ ठीक है कोई भलाई के दुनिया नहीं सुंदरी है देखने में है अच्छा है छिछनरी जैसे सर जी, है? बैठिए ना। हम क्या बैसेंगे हमको बैठिए कहता है बैठने के लिए बुद्धि बैठ के बैसे है तो पैसा दीजिएगा कि नहीं दीजिएगा हम कहते हैं घर बना दे देगा वो कहता है घर वाली देगा है, अब तो कौन देगा जल्दी दीजिए दीही ना गे मगी अहाँ दीही ना दियौ ना यौ अब नहीं दीजिएगा हम जा नहीं सकते हैं पैसा लेके जाएंगे क्या बुझिए हाँ? कथी है? ओ बाबूजी हमर ससुर जी छथिन ये क्या लगता है आपको? हमर ससुर जी ई तोहर रिलेशन के छ बाबूजी बा हम रिलेशन के नहीं है मोबाइल लिया है किस्ती पर सब पैसा लिया आए है किस्ती वाला अही से मोबाइल लेलक हाँ हाँ 3 महीना का बाकी है 3 महीना के बाकी है हाँ, 10.5 हजार रुपया बाकी है। अरे सरवा, ओही दिन कहने छल, ओही दिन कहने छल सरवा, कहने छलियो तोरा आँय? अरे लेने एकर वक्त मौगी में के होता है। बात पर नहीं चलेला। 35 हजार के मोबाइल आँय, भरि दिन मौगी मोबाइल लऽ कऽ नचैत रहै छौ। आब सधा ने किस्ती, दही ने किस्ती। ओकरा कहक ना, एकरा कहक, एकरा ई बड़ा जिद केने छलै मोबाइल लेबे कर। है बगिया, दीजिएगा कि नहीं दीजिएगा? अरे इनसे नहीं, मांगिए हम ना। क्या ना करेंगे। बाबूजी। सब पूछ लीजिए। पैसा छन ना। है, है, है? फेर कहलियै कन्या, खराब बात भऽ जेतौ। की हो रहा खराब है? बात भऽ जेतौ। देथु ना। कतऽसँ देबै हम, कतऽसँ देबै आँय? दिन राति मेहनत कऽ कऽ घर केना केना चलबै छी आ 35 हजार के मोबाइल। हमर बाप दादा नहि देखने छल हम मोबाइल आँय। हम छोटका मोबाइल रखने छी आ तू 35 हजार के मोबाइल ए बैंक पैसा नहीं दीजिएगा, नहीं तो मोबाइल हमको दे दीजिए। हैं? बात खत्म। नहीं, अरे बुढ़वा चला जाओ, ई बुढ़वा से खटा मोबाइल लो। लऽ लेबै तऽ पैसा सहि जा। हाँ, सब देगा, हम पूछेंगे भाई क्या। भगले। दथी, दथी। भगले नहीं यौ। दथी, हम अरे कहै छौ। बुढ़वा के ला जाओ, बुढ़वा कोनो काम के नहीं है, एकरा से ओता काम करबै। ला जाओ, झाड़ू पोछा आप करबै। चलिए, है, हाँ, है। चलिए आप। इनको ले जाइए। है, हमरा किया लऽ जेतै? हमरा किया लऽ जेतै आँय? ले जाइए ना, झाड़ू पोछा अच्छा करबै। जी, चलिए आप। है, देखो, चलिए है, आप घर के गार्जियन है ना? हाँ, अच्छा, ले चलिए। है, तऽ हम क्या करेंगे? आपको नाम पढ़ा, चलिए। बाबू के कतले बनकी लगा रहल छै आँय? हमर बाबू किया जेतै मोबाइल खातिर बनकी? दही ने सरवा, तो दही ना आँय, बाबू ये के अथी दो बोला आँय। हम ना दीजिएगा क्या किस चीज, पैसा हमको दे दीजिए, बात खत्म। बाबूजी, बाबूजी चल जाथिन ना काम करके, पैसा सधा देथिन। हाँ हाँ, हम चल जाइए काम करै ला, लाज कनिको नहि होइ छै, लाज। मोबाइल नहीं। अरे अरे आप किछ नहीं, हम अरे देखो, मोबाइल आप किया मोबाइल नहीं? मोबाइल दिया। नहीं देंगे। मोबाइल मोबाइल दिया ना। आपको क्या है मोबाइल चलाने के? ले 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 जाइए। आप मोबाइल चलाने के? मोबाइल दिया ना सर यो। मोबाइल नहीं दे सकते हैं। मोबाइल तो देना। हाँ, तो किस्ती प्यार भरिए तो पहले। क्या- क्या- आप किस्त पकड़िए, हम नहीं ए सर, जाइए ना, जाइए हाँ ना। ठीक है, हम जा रहे हैं। जाइए ना। क्या बुझिए? जाइए ना। हाँ। ले ले, बाप के आयल हुआ। हमर मोबाइल लो गेलै। अरे मोबाइल लो गेलै। नीक भेलौ। माय गे माय। तोरा कहै छलियौ गे मौगी गे, कहै छलियौ गे, लोन पर फोन नहीं ले आँय, जान के जापान पड़ि जेतौ आँय। आब ले ले ना लोन पर फोन ले ले, छाड़ मार तऽ कऽ लेली। मोबाइल हाथ से छीन के लो गेलै। नहीं लोन सधेली तें ने लऽ कऽ भागलै। देखा। हम कथी देखी सरवा, फेर किन दिए है मोबाइल। हम मर जेबै, हम फांसी लगा लेबै। फांसी हम लगेगी? जर जेबै। फांसरी लगेगी? एना कर है ले दम छौ। आब तू फांसरियो लगा लेबे ना तऽ हमरा कोई मतलब नहीं, कोई मतलब नहीं। हम नैहर जाके रह जाए, हम नहीं फांसी लगेबै। नहीं, आना आना। बाप रे बौआ रे, सरवा तो जे टाइट रहबी ना हैं, तो जे टाइट रहबी तऽ सबटा नखरा छै ओकर। बाबू। हाँ। आब हम समझ गेलियै केना अपना कन्या के अपना काबू में कऽ के रखे के है। बौआ, जतबे ओ कहैत रहै ने ततबे काज करी हैं। ओ तऽ भने भेलै मोबाइल लऽ कऽ चलि गेलौ, नहि तऽ घर घराड़ी सबटा लिखा लैतौ। ठीके कहलक बाबू, ठीके कहल। ठीक ना? देखलक नहि? छोड़ि दही। कहै नहि छै, अनकर चीज छम कौआ छीन लेलक तऽ मुँह भऽ गेल कौआ, उएह कौआ सनके ओकरा मुँह भऽ गेल। हम जाइ छियौ, बुझली? जा। कतबो किछु कहतौ जा। हाँ, तऽ एहि बेर बात नहि मानत। ओकरा रखबै हम अपन काबू। हाँ। तभिए जाके ओ हमरा कहतै कहियो बाबू। हाँ। नहि तऽ नहि कहै वाला है। जा। बाप रे। जा, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। आइ काल्हि की छै तऽ किस्त पर की से की उठा लै है कन लोक सब, की से की खरीद लै है। हाँ, लोन पर लऽ लेत अहाँके टी वी लऽ लेत, फ्रिज लऽ लेत, ए सी लऽ लेत, हाँ, लोन पर फोन लऽ लेत आ सधबैत कालमे देखियौ ने, सधबैत कालमे नाकर नुकर करय लगत। आँय, जनाहिते लै छियै लोन पर फोन तेनाहिते सधाबियो जानियौ आ नहि सधेबै तऽ इएह हाल नहि हैत यौ। आँय, मोबाइले लऽ कऽ चलि जायत। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, लोन नीको चीज छै तऽ खरापो चीज छै। ताहि दुआरे लोन जखने कोनो चीज, लोनपर कोनो चीज लै छी तऽ ओकरा सधाबै जानियौ। आ नहि सधेबै तऽ इएह हाल करत, जेनाकि हमरा घरमे केलकै।